प्रणाम सब गोटे के, जय मिथिला। तऽ देखियौ, आइ हम आमक फाँड़ा अचार बनबऽ जा रहल छी, जेकि हालत खराब केने अइ। हमर पतिदेव कहने छलथि हेँ सब्जी मंडिएमे कि आम कटवा लिअ ये, से आब नहि हैत अहाँके काटल। लेकिन हम छी कनि दोसर टाइपके। हम कहलहुँ, नहि नहि, हम काटि लेबै अपने हाँसूसँ, एक नम्बर जेहन साइज हैत तेहन काटि लेब। आ देखियौ, एहन भोगना भोगै छी। आइ हिनकर बात मानि लेने रहितहुँ तऽ आइ एतेक मेहनत हमरा नहि होइतए। हालत खराब कऽ देलक ई आम, कटने नहि कटैए। एक तऽ 50 रुपए किलो सेहो देलक हँ, 5 के जी लऽ कऽ एलहुँ हेँ। महगा तऽ जेब छै। तकर बादसँ कटवा लैतहुँ तऽ ठीक रहितै। देखियौ केना कऽ कटलहुँ हेँ। ई 5 के जी आमके काटैमे हमरा हालत खराब भऽ गेल हँ। तैँ जँ अहाँसभ आब बनाबी तऽ जरूर कटवा कऽ लऽ आनी। हम अपन बतबै छी परेशानी। आब एकटा आम इहो बचल हँ। सभके एना कऽ काटि लेलहुँ हेँ, तखन पीस काटै छी। बहुत मेहनत छै आमके अचारमे। पहिले बनेने रहितहुँ तऽ एते मेहनत नहि होइतै। जय मिथिला।